छियै यौ? सुनै छियै? हे यौ, सुनै छियै करिया यौ? ए, आ हमरा करिया क्या कहै छियै? कारी छियै हम। तू सुनबे नहि करै छै तैं कहै छी। हे देखियौ ने हम की बनबै छियै। हँ? आरो तोरी को मुँहसँ पानि नहि चुबौ, अहाँ लए नहि बनैया। चौप आरी बनेलियै गे? चॉप नहि बनेलियै तऽ की बनेलियै? चॉप बनेलियै। बैगनी कहियो खेना छियै? नहि खेना हेबै कहियो बैगनी। एगो दिया ने, हमरा मुँह से पानि अबैया। गई में गई, मुँह देखो तऽ केहन यऽ। नहि नीक यऽ। नहि नीक छै? नहि। अच्छा, तैयो एक एगो दिया। पता है हम ककरा लए बनेलियै? ई हमरा जे नहि दै छियै तऽ ककरा लए बनेलियै? ककरो आओर लए? हम अपना भेल बनेलियै यऽ, देखियौ कत- भाय लए बनेलियै। जेना भायके मुँह बड़ा नीक यऽ आ हमर मुँह नीके नहि छै। भाय लए बनबै छै, हमरा लए के बनेता? मुँह नीक छै, गोर बड़ गोर छै हमर भेल। हँ, देखने छी, बड गोर यऽ। एको गो तऽ दिअ हमरा। नहि दे बाबू। दिअ ने, मोन होइए खाइके एकोटा। एगो से ज्यादा नहि दे। अच्छा, एगो तऽ दिअ पहिले। बाबू। एगो। भागू, देखी लो भाग। एगो बैगनी दिअ ने। बैगनी? बैगनी नहि देब यौ। एक एगो। बैगनी हम अपना भैया टाल बनेने छियै। दिअ ने, दिअ। आ देखी केहन छै लोभ हावी। पानि अबैया। बैगनी भैया टाल बनेने आ छियै। कोई बात नहि, भैया एगो खा लेतै, एगो हमहूँ खा लेबै। एगो भैया खा लेतै, एगो सैयो ने खेता। आँय। देखियौ मिथिलावासी यौ, हम चॉप बनेलियै आइ। अहूँ सब आबि जाउ चॉप खाय लए। बाप रे। देखै बड़ छियै? टेस्ट गर ये। एकटा आओर देबै, एकेटा। गई मिया गई, देखियौ मिथिलावासी कते लोभ छै बड़ ओकरा, देखियौ। चटगर छै, दिअ। एहन लोभ है ने, कहियो कुछो कर लै छै, बुझलियै? एके गो दिअ। कऽ लेतै कुछो। एके गो दिअ। रे एना कऽ लोभ। हम एके बेर अहाँके कहलहुँ ने कि हम बैगनी बनेने छी अपना भैया टाल। आर कथी कहै छै, या लोहियामे कनिहे छै, चारि पाँचे गो बड़ी बनेलियै। टेस्ट गर ये, एगो दिया दितियै और। जाओ जाओ।